अहाँ अंदर चलि जाउ। शोभन भैया आयला हन। आब हमरा लागे हिनका सौभाग्य, अहाँ जाउ। तिरपाल तिरपाल टांगि देते। ए रह दे ना, तोरा की जाइ छौ? शोभन भैया, मुखिया जी, आउ। शादी बैसल जाय। देखनाइ मना। बैसू। सीधा। नहि नहि, ठीक छै। और गाम के हाल चाल? आरएमएल हॉस्पिटल में छै। गाम से अहाँ एलहुँ हन, भैया भौज हमर ठीक छै? गाम के हाल दिल पूछऽ। नहि उठबै छै। मुंह से कहनाइ उचित नहि होत। बेसी पी लेलकै की? एक बेर जे अपने चलतऽ देख लेतक भैया भौजी के हाल। ठीक कला नहि पीना भाई। हम पीबते नहि। बढ़िया रहितऽ। रखने रहै पकड़ि कऽ। भए जे छऽ तोहर मृत्यु सैया पर पड़ल छऽ दोस्त दोस्त आ लागै छै। तू ओकरा सबके बिसरि गेलह। लागै छै। आइ तोहर भाय हॉस्पिटल में भर्ती छै इएह 10 दिन। आ हुनकर दवाई के लेल पैसा चाही आ तू एतऽ घरवाली संग ऐश करै छी। नारियल तेल लगबै। ऐश करै तोरा। किछो नहि लगबै, आब लगबऽ पड़त। हे, हम कहै छियह, आइ जे तोहर भैया पाइ के कारणे मरि जेतै, सबके नजर नाटक समाज पर की नहि छै, कहत? उम्हर छै। आइ ससुरा के नमहर भए तऽ कहीं ओकरा उम्हर जाय, ओहि तरफ जाय लए। ओहि तरफ अपने छै, सब देखैए बला कहि दै छै। एतेक चिट्ठी भैया लिखल कऽ, हम लिखलहुँ, ओ नैनीटा रितेश लिखलक, एक बेर तू जवाब देलहक? सुन ने, हमरे सबके देखै छै ने अहाँ। किया देबह? आँखि में अलुआ ठुसल छौ रे। सामाजिक आदमी, बैस ने रे। कतऽ सटा दे रे छै, बैस। विकास, आउ कहि दै ना। कहि दै छियै जा। शहरक लोक के टाइमो कम रहै छै, आ बैस ना। बिजिए रहै छै। एकटा कुर्सी कहाँ छै रे? कुर्सी दिए एगो। शोभन भैया, ई सब अन्य वन की बजै बगल में छी? कपड़ा सब याद। ए भैया, ए एना नहि, ए देख। हे, एतऽ बैस। आब पेट में रखिए के की है? एतऽ बैस, तू एतऽ बैस। कहबी अछि, अपन बियाह भऽ गेल तऽ गौवाला लगने खतम भऽ गेलै। लगा मारा चल। आब भाय भौज के कोन काज छै? आब ओ कोन जोकरक रहि गेला? अपन तऽ काज तोहर बनि गेल। मुदा ई बात सब ठीक नहि होत समीर। भाई विकास झा के प्रोग्राम देख। एहसान के बदला चुकाबी। आ हे, ककरो ऋणी बनि गेलहुँ आ घरवाली संगे ऐश करै छी, करै छी, करै छी, भाय मरि रहल यऽ, मरि रहल यऽ, छोड़ि दियौ। ओकरा प्रोग्राम एना सीट मिलतो आगाँ मे, अपने होता आदमी तखने मिलतै। कमे आदमी है ना। हे, बिल्कुल आगा। हुनका भाग्य में जे हेतनि से तऽ हेबे करत, मगर अहाँ अपन कर्तव्य से विमुख नहि हो। भाई एहि बेर एगो कपड़ा बदल बगल में। हाँ, कहीं ना कहीं ना, गाना कहीं खाली बस करू शोभन भैया, आब एहि सबके ओकरा कहीं ना मन छै, गाना ठीक ओ रहै। थोड़े लगबै छै। गाना वएह लगबै ई छै। मोबाइल दै अहाँ छै। की चाहै छियै? गाना ओ लगै छै। ना, ई दै छै, कहलकै कि जे भोजपुरी दियौ ने, जे मौसम बने अंदर मे। कनि फरिया कऽ मानल जाय। एगो लटके नहि छौ? की भेलै? दुनू पे दुनू लटके कूदि जेबै, ओहि पर गमछे एतेक उड़तै। अनजान नहि बनब। बिल्कुल चाही। ई के छलौ? ई हमर सार छी, बुझलियै? हमर कनिया के भाय लगतै रिश्ता मे आ ओकरा नौकर बना कऽ रखने छियै। ओकरा होइ छै जे परिवार मे रखने आ सार के तऽ बुझते छियै, जतेक लोड देबै ओ गधा जकाँ खटत, किया तऽ बहिन के रखने छियै, काज तऽ करबे करत। सुनऽ, जेठ भाय दुआरे एगो सलाह दै छी। बैसा तक नहि एकरा। सार के रार के मुँहे मुँहे मार। नहि नहि नहि, हे, हम नहि मारै छी, हम बड़ प्यार करै छी सारो सँ। नहि हैया, जेठ भाय छलियै, जेका खोलि देलक। देखिए ने, अहूँ थोपड़ा दैतियै, किछु कहितियै ने। अच्छा, ओ सब गप छोड़ू। ओतेक चिट्ठी हम लिखलहुँ, पाइ की भेलै एकर तऽ कहू। के कथी लऽ कऽ भागि गेलो रे डीबी? हम सब महीने महीने पाइ चिट्ठी सब भेजै छियनि, लेकिन एकटा के हमरा जवाब नहि भेटैत अछि। दीदी लग कऽ। नहि नहि, ई सब मिथ्या अछि समीर। ई बात अहाँके मुँह से शोभा नहि देत। गाँव में एकटा नहि अहाँके चिट्ठी गेल आ नहि एकटा पाइ। ए, आब जे हमर सार आबे, ओकरो अहाँ छोटिया देबै छी। ठीक छै, आबऽ दऽ, आबऽ दऽ। हँ, आब तऽ हमरा लगैया जे पूरा रास्ता हमर बंद भऽ गेलै। ई गाना दे ने बाबू जिंदगी साहब से हम हारि गेल छी। ई सब दे तखन। हमरा लग से दियै। मादर दे सुबह। हम तऽ जहर के पांडे जी के अलावा हमरा बेटा। किछु नहि लगैया। बाबू साहब के बेटा। सबटा खाना पीना किछु नहि। ठीक होइया जहर खा कऽ कतौ सुति ओकरा रहै। कही हरमानी गाना बजेतौ। कनिया तेहने पकड़ायल, सार देखते छियै। नहीं नहीं समीर फेरो आला हो। ए पकड़ा मारू सार के। के छियै? हौ रामलाल सटबैया हो। हे रामलाल जा घर जा। कहि देलियै कहि देलियै। समीर अहाँ विचलित नहि हो, धैर्य राखू। एखनो समय अछि, अपना कर्तव्य पर फेर आबि जाउ। साइड में ठाढ़ी है। हाँ भौज के आप अपना लियौ और हुनका किछु किछु मदद करियौ। गट्टा से साइड दियौ। हम सब महीना कहैत छी चिट्ठी पाइ हम भेज दै छियनि, लेकिन गाम से एकोटा चिट्ठी हमरा नहीं अबैत अछि जे पाइ पहुँचलनि, अन्यथा नहीं पहुँचलनि। समीर हमरा कनि लघुशंका जाइके। अच्छा अच्छा बुझलहुँ बुझलहुँ, ठीक छै, वएह छै, जाउ चलि जाउ। हे ई नेना के हम लेने एलियै ये, हिनकर आब जे छै पढ़ाई लिखाई तू देख लिअ। अच्छा अच्छा आउ मिश्र जी, मिश्र जी आइए खाओ। झाजी छथिन, झाजी झाजी छथिन। जेहने छै हमर कनिया तेहने साफ, दुनू छै एकदम बराबर। ई बच्चा के लेने एलियै, बहुत बढ़िया बात। इनका हम स्कूल में जे छै से एडमिशन करा देबै और एतै पढ़ता ई बच्चा। बहुत बढ़िया बात छै इनका लेने एलियै। आब अहाँ बौआ एतै पढ़ब। हे आइ हम 4 बजे के गाड़ी से गाँव जायब, जँ भैया भौजी के किछु देबाक हुअ तऽ हमरा दऽ दिअ, हम हुनका दऽ देबनि। अहाँ कहलियै लघुशंका जायब, नहि गेलियै? हाँ हाँ आब कनि जोर जाउ ने तऽ, हाँ जाउ जाउ जाउ। ये हमर कनिया। एखन नहि हो। हे की बात छी? अहाँके मुँह देखला बड्ड काल भऽ जाइए ने तऽ मस्करी करे के मोन भऽ जाइए। हाँ हाँ किया नहि हैत? प्यार करै छी कियो, सही बात छै कि नहि? जो आ एगो काज करू, शोभन भैया अयला हन, 5000 टका जे छै से लेने आउ। ठीक है? अखन की हेतै 5000 टका? कहलहुँ तऽ शोभन भैया एलखिन हन। आ बेसी बड़बड़ हमरा नहि नीक लगैया, जतेक अहाँके कहल जाय ओतबी करू, बेसी अलबल हम नहि सुनऽ चाहै छी। हेलो जल्दी जाउ आ 5000 रुपया लऽ कऽ। हेलो दीपू साले समीर हाँ हाँ बाजि ले, तू ही बाजि ले। बीच में बजे के आदत छै। रुक ने लघुशंका के कहलहुँ कनि हाथ लतखोर छै, लतखोर छै, नहि बुझलियै अहाँके? कहलियै हम आबि गेलहुँ लघुशंका कऽ कऽ। हेलो हाँ ओ की कहै छौ टंका ओ चालुए छौ। गरमायल किया छियौ? हाँ हाँ ओ टंका जे छौ चालुए छौ, ओकरा कनि बंद कऽ लिअ। ओ बंद भऽ जेतै, ओ हम बंद करवा दै छियै। हाथ मटिया के चाय देलकै। गरम छै चाह? ई चाय चाय छियै। गरम छै ढारि देलकै। माथा से धुआं निकलै छौ। देखियौ ऑफिस जैतू चाय ढार लियो ओतबी केलक। बाथरूम के टंकी बंद कऽ दियनि जो। नहि खेबै? एगो खुआ दै छियै, खा लेलहुँ। तो खेबहो? हाँ कौन भैया? नाटक के जगह। चाय पी लिअ, चाय ठंडा भऽ जायत, पी लिअ चाय पी लिअ। चाय कमे पीबै छी, रुकऽ ने। कहलियौ हाँ कह की कहै छी? कहलहुँ जे कि ओ पानि तऽ बन्द भऽ जेतै। और खाना पीना खा लिअ, आराम करू। साँझ के ट्रेन से जायब। अब एते से अहाँके बगल में ट्रेन छै, पकड़ा देब, चलि जायब। सुनो ना, ओ जे छै टंका जे कहलक ने, हमरो भाई के रूम पर छै, ओकरा तऽ हमर भाती सब की कहै छै बुझल छौ? कहै छै टंका है, किचन रूम है, बाथरूम है, लेट्रिन रूम है। हम सब गाँव घर के लोक भेलहुँ। सार बनेलक हन। खट्टा लगै छै। स्टोव पर बनबऽ पड़ै छै, बुझलियै? हाँ कका, तऽ जेबे करबै, नहि मानबै अहाँ? नहि नहि, आब जाय दऽ, जिद्द नहि करब बेसी। नहि, अहाँ जायब तऽ देखने जाओ, वालों ने क्या क्या लेकिन एहिके मतलब अहाँ तमसायल छी हमरा पर में। नहि नहि, हम नहि तमसायल। ई की भाई रहल छह तू? अरे लक्ष्मण सनक भाई पर तामस उठल? कनि हमरा एक बेर रामललवा से भेट। दीपू ए लिअ 5000 टका। 50 टका। और ई लिअ अहाँ, ई लिअ ऑफिस के पता, और एहिमे हमर नंबरो अछि। आ हमर भैया के कनि कहबनि जे पता पर हमर जे छै से ऑफिसे पर भेजै के लेल, जे किछु भेजता, नाम पर नहि भेजै के लेल। ठीक ठीक आब छै। कनि रामललवा से भेट करा दे ने। नहि, रह दियौ, सार खर्चा तऽ छैहे ओकरा। एला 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 एला। अहाँके पानि लगैया भेंट करथिन तऽ हैं? यौ की कहै छी? कनि मुँह देखबो। ए, देख लेलहुँ मुँह। रामलाल जो जो। अंडरवेयर नहि छै। ठीक छै, चलै छी, नहि तऽ किछु काल हम लंगोटो खोलि देब। ठीक छै कका, गोर लगै छी। भैया से कका। रितेश के कनि ध्यान रह। ठीक, ओकरा लए अहाँ चिंता नहि करू, रितेश के हम ध्यान देबै। अहाँ हमरा कक्का पर कनि ध्यान देबै भाई। और हमर जे भाई छथि हुनको पर ध्यान देबनि, आ हमर भाउज सेहो छथि। ठीक। गाम गेलाके बाद सब परिवार के देखबनि। ठीक। रामलाल, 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 अहाँ से एगो बात पूछबाक यऽ हमरा। कहू ने। जो सही सही बाजब तो। हम तऽ रितेश के तैयार करै छलहुँ। जो आइ नहि बाजब सही सही तऽ पुलिस के डंडा अहाँके पता अछि। हमरा तामस बड्ड चढ़ल यऽ। एते किया गरमे छी यौ? अहाँके बुझल नहि यऽ? सबटा करनी केला के बाद पूछै छी की गलती केलहुँ? एतेक दिन अहाँके अपन घरक सदस्य बुझै छलहुँ आ नौकर अहाँके कहियो नहि बुझलहुँ, लेकिन अहाँ हमरा धोखा देलहुँ। नौकरोसँ नीचा अहाँ खसि पड़लहुँ। आब विश्वास केला के फल या भेटबाक चाही, से कहू हमरा। मिसर जी, हमरा से कोन अपराध भऽ गेल? आबो पूछै छी अपराध? एहिसँ बेसी अपराध आब की? अहाँ पर हम एतेक विश्वास केलहुँ, जीवन भरि अहाँके विश्वास केलहुँ, तकर फल हमरा ई देलहुँ। एतेक चिट्ठी पुर्जी सबटा भेजलहुँ गाँव। अच्छा एगो बात कहू, अहाँके जे हम चिट्ठी दै छलहुँ आओर पुर्जी दै छलहुँ, ओ की भेल, की होइ छलै जहन गाँव नहि जाइ छलै? नहीं नहीं मिसर जी, ओ तऽ हम सच सच अहाँके कहै छी। सच्चे सच्चे कहिए, नहीं तो पुलिस के डंडा तोरा पता छौ। हम फोन हैया लगबै छियै। ये मजदूर का। नहीं नहीं मिसर जी, पुलिस दरोगा के फोन करबाक कोनो काज नहीं, हम अहाँके सच सच बतायब। तहन जल्दी बता, ओ चिट्ठी पुर्जी पाइ की केना अटरा देली? जल्दी बात करै छी। खैनी कमारे। ए, अहाँ जान लेबै की? आइ जान अगर गेले छै। और अहाँ चुपचाप रहू के दै छी। चिट्ठी तऽ पठाइए दै छौ। साइड भऽ के रहिए। आ प्रश्न अहाँ से नहि, एकरा से कयल गेलै हन। आ ओकर उत्तर अहाँके देबऽ अबैया ने, साइडे भऽ के रहू आ बाद में दे। रामलाल जल्दी बाज। बाप रे बाप। चाहिए के बदला लातक भूत के छै ने से बात से नहीं मानै छै ना दियो दियो एर दियो। ना नहीं जाय के काज। हम सबटा कहि रहल छी सच सच। पहिले हमर कंठ छोड़ि दिअ, कंठ दबा ले। बाप आइ तू गेले छै रे दीपुआ भऽ गेलो चुटका। आइ एकरा खतमे छै या ई बाजत दुइये टा गप हेतै। बाजले बाजले। अहाँ कतेक पाइ और रुपैआ चिट्ठी भेजै छलहुँ सब हम दीदी के हाथ के दऽ दै छलियै। या अरे तोरा 500 रुपया जे दै छलियौ या मुँह खोलै ले। ओ चिट्ठी फाड़ि कऽ पेखाना मे दऽ दै छलखिन आ पाइ अपना पर्स मे राखि लै छलथि। जोरे जलटवा किछु पाइ हमरो दऽ दै छलथि। हमर कोनो कसूर नहीं है मिश्र जी, हमर कोनो कसूर नहीं है। तोहर कसूर नहीं तो हम ककर कसूर कहू तो? हम केना केना के पाइ जमा कऽ कऽ गाँव भेज छलहुँ आ तकरा ई सब केना कऽ हमर भाय भोज केना करब, अहीं सब कहू। हमरा नजर से तू रोक चल, भाई घर से तू निकल जो, अढ़ाई के सामने नहीं अभी है, नहीं तो मार के देबो तो हम। मिश्र जी एहन कोन गलती भऽ गेल हमरा सँ? आबो पूछिया गलती। हम गरीब आदमी छी, हमरा क्षमा कऽ दिअ। क्षमा नहीं, जूता लगतो जो। आई से पहले पुलिस एतौ आँखि के सामने से जो जो हमरा नजर से तू गिर चुकल छै जो। ओ तो हमर कनिए छौ जे तू बचि गेल। शिखा अहाँ एतेक गिर जाओ हमरा नहीं पता छै। हैं ई बात हम सपनों में नहीं सोच सकै छी कि हमर कनिया और 1000 रुपया दुआरे एतेक गिर जेता। हैं एतेक सुख सुविधा देखै छियै ई साड़ी 5-5 हजार रुपया के सिक्की नहीं बाली देखियौ तो डायमंड के, डायमंड के की की नहीं इनका इनका दै छी। कहता हमरा काजुए चाही, किशमिशे चाही, मोटायल चाही, हमरा बाथरूम में टाइल्स हेबाक चाही। जे लगेला लगाओ, अगमा गिरो हमारे। लेकिन भैया लेल 1000 रुपया हम भेजै छलहुँ आ तकरा ई राखि लेल। आई भेट सिखा। बाप रे बाप। बहुत बढ़िया, बहुत बढ़िया भाई जी। रिकॉर्डिंग कर दियो, रिकॉर्डिंग है। बहुत सुंदर नाटक के सीन छल, थप्पी दियो जोर से एक बेर। बहुत सुंदर नाटक के सीन छल, थप्पी दियो। उधारी लऽ कऽ देलक। उधारी छियै यौ, उधारी लऽ कऽ देलक यौ भाईजी। रे अविनाश माइक हटा दे। श्री श्री 1008 महा शिवरात्रि पूजा समिति भालपट्टी केशव मिश्रा के तरफ से 10 रुपया के पुरस्कार। बाल बच्चा धिया पुता नहाइतो तोरा के खुश रह। पहले बियाह तऽ कर दियौ यौ, बाल बच्चा बादे में हेतै ना। ओ दोसर से मंगले छै। श्री श्री 1000 सरस्वती पूजा समिति व्यास करती रोशन कुमार भैया 10 रुपया। नहीं नहीं हट, हम 10 रुपया नहीं दै छियै। विद्या विद्या धन संपत्ति से खुश रहे। आओ अगला सीन रिकॉर्डिंग डांस। हाँ जी अच्छा ई हां ई सीन में खुशो बदलिए है ना। हाँ हाँ हैं हाँ ई चलो काली ठीक चल ठीक है चलो ठीक हाँ। कागज के एगो व्यवस्था तोर नाम के तो कोनो वर्चस्व नहीं। सादा पेज, सादा पेज। हे पुर्जा दऽ दियौ यौ, पुर्जा दऽ दियौ, पुर्जा। ओ हाथ कतऽ देलकै रे? सोनुआ से बढ़िया अथी केलकै। सोनुआ ढिकिया केलकै, सोनुआ केलकै। ओकरा 10 रुपया देबी, बुढ़बा के देबी। 10 समियाना में दऽ दियौ एक बेर। क्यों लोग या पर देबे ना। कोन दै छी रो? सादा पेज। पेज केहन छै रो? गाना नहीं फसलो तो गाना लिख के देने छलियै। के सब चाहिए टेंट वाला भाई अब घंटा डला। हां हमारे के सब नहीं छै। हां एहि पर लिख के दो चंद्रशेखर, एहि पर लिख त बढ़िया से। क्या हो गया भाई? क्यों भाग रहे हो? हेलो, ऑनलाइन गाना नहीं चलत, देखलिए बस ऑनलाइन गाना नहीं चलता। हाईटेक नहीं चलाओ, हाईटेक को तो ऑनलाइन नहीं चलता। ऑफलाइन चलाओ, ऑनलाइन नहीं चलता। दूसरा गाना लाओ। देवघर करा का दोस्तों। लाइट अधिक कर रे, लाइट आवे तो हुआ पाई नहीं लेते छोरी गुड़ छोरी। बन गया वाला लाइट बार का। हां क्लियर कर लाइट पर। ओए जो पाई नहीं लेते छोरी गुड़ नहीं देबो। लगा ना रे, पांडे जी का बेटा है। है भोजपुरी लगा खेल तो आ तो मैथिली नाटक में भोजपुरी आवाज दी। अरे अरे मजा हो।